नमस्कार, आर एस मैथिली चैनल में अपने स्वागत अछि। आइ हमसब एहि वीडियो के अंतर्गत देखब काव्यक गुण। एहिसँ पहिने काव्यक प्रयोजन में कहि चुकल छी जे मानव जगतक सृष्टिकर्ता भगवान ब्रह्मा छथि आ काव्य जगतक रचनाकर्ता या सृष्टिकर्ता कवि के सेहो ब्रह्माक उपाधि प्राप्त रहै छनि। जखन ब्रह्माक सृष्टिमे गुण दोष अछि तऽ कविक काव्य रचनामे सेहो गुण दोष रहब आवश्यक स्वाभाविक अछि। काव्य गुणक धर्म अछि काव्यक शोभाके बढ़ौनाइ। आचार्य दण्डी सेहो कहने छथि जे गुण काव्यक शोभादायक तत्व अछि। एहिसँ आगाँ आचार्य वामनक मान्यता अछि जे दीप्त रसोतंग कान्ति अर्थात रस गुणक अंग अछि। गुण काव्यक उत्कर्ष साधक तत्व अछि। विभिन्न आचार्य लोकनिक मतक अनुसार काव्यक मुख्यतः तीनटा गुण अछि। ई गुण काव्यक गुणमे भऽ गेल माधुर्य गुण, ओज गुण आ प्रसाद गुण। माधुर्य गुण माधुर्यक अर्थ होइत अछि श्रुति मधुरता, जे सुनयमे मधुर लगै। जाहि काव्यक कारण मन या अंतःकरण आनन्दसँ द्रवीभूत भऽ जाइत अछि वएह भेल माधुर्य गुण। आ माधुर्य गुणक किछु विशेषता अछि, से प्रकार अछि। माधुर्य गुणमे रहबाक चाही श्रुति माधुर्य। माधुर्य गुणक काव्य जे रहैत अछि सुनयमे मधुरगर रहैत अछि। माधुर्य गुणक काव्यमे ट, ठ, ड, ढ ई सब वर्जित रहैत अछि। ई सब वर्ण प्रयोगमे नहि कयल जाइत अछि। एहिके बाद अछि अनुनासिक वर्ण अंग, य, मूर्धन्य, दंत न, म, एहि सबके विशेष रूपसँ प्रयोग कयल जाइत अछि माधुर्य गुणमे। चारिम भऽ गेल रेफ, उपरेफ। माधुर्य गुणमे उपरेफके प्रयोग नहि कयल जाइत अछि। अगिला भेल प्रायः समान विहीन पदक प्रयोग कयल जाइत अछि। समास विहीन, छोट छोट समास रहै छै तऽ ओहिमे अगर प्रयोग रहबो करैत अछि तऽ। एहिसँ अगिला भेल माधुर्य गुणक रचनामे मुख्य रूपसँ श्रृंगार रसक प्रयोग कयल जाइत अछि आ श्रृंगारो रससँ अधिक करुण रस रहैत अछि आ करुणो रससँ अधिक शांत रसके प्रयोग कयल जाइत अछि। माधुर्य गुणक रचना श्रृंगार रसमे रहैत अछि, श्रृंगारोसँ अधिक करुण रसमे रहैत अछि आ करुणोसँ अधिक शांत रसमे रचना कयल जाइत अछि माधुर्य गुणके। माधुर्य गुणक रचनामे रचना वैदर्भी रीतिमे रचना कयल जाइत अछि। तऽ ओसभ भऽ गेल माधुर्य गुणक विशेषता। माधुर्य गुणक किछु पद अछि, जेना देखियौ महाकवि विद्यापतिके छनि सखी हमर दुखक नहि ओर, ई भर बादर माँ भादर सुन मंदिर मोर। एहिमे जते विशेषता देखौलहुँ ई सब प्रयोग कयल गेल अछि। जेना एगो दोसरे पद छै फेर विद्यापतिके, नवरतिपति नव परिमल नव मलयानिल धार, नवी नागर नव नागर बिलसय पुन फले सबे सबे पार। इहो विद्यापतिक पद छनि, माधुर्य गुणमे रचना कयल गेल अछि। जेना उषाहरण महाकाव्यमे अछि, हर्षनाथ झा जी देने छथि महाकाव्यमे, ताहिमे देखियौ इहो माधुर्य गुणमे रचना अछि। मृग अंजन खंजन मद गंजन लोचन सम निज कांति, मानल कंजज तैं जनि कंजज निज पद दिल तसु छाती। इहो पद अछि जे माधुर्य गुणमे रचना कयल गेल अछि। एकरा बाद अछि ओज गुण। आब ओज गुणक अर्थ होइत अछि तेज, प्रताप आ दीप्त। तेज, प्रताप वा दीप्त होइत अछि अर्थ ओजक अर्थ। काव्यक जे गुण श्रोताक मानस पटल पर उत्साह, वीरता तथा आवेश आदि बिम्ब उत्पन्न कऽ दैत अछि ओ ओज गुणक काव्य होइत अछि। ओज गुणक काव्यक कुछ विशेषता अछि, सही प्रकार अछि। ओज गुणक रचना मुख्य रूपसँ वीर रसमे, वीरो रससँ अधिक विभत्स रसमे आ विभत्सोसँ अधिक रौद्र रसमे रहैत अछि। ओज गुणक रचनामे क वर्ग, चवर्ग, तवर्ग आदिक जे अछि पहिल, दोसर, तेसर आ चारिम वर्णक प्रयोग कयल जाइत अछि। माने बुझियौ जे ओ जे ओज गुणमे जे माधुर्य गुणमे अनुनासिक शब्द अनुनासिक वर्णक प्रयोग कयल गेल छल, सएह अनुनासिक वर्ण एहिमे वर्जित अछि। कवर्ग, चवर्ग, टवर्ग के पहिल, दोसर, तेसर, चारिम वर्ण आओत, लेकिन अनुनासिक वर्ण नहि आओत। ताहिके बाद अछि विशेषता द्वित वर्ण। द्वित वर्ण माने भेल समान वर्णके संयुक्तता, जेना क क, ग ग, च च, प प, एहि सबके प्रयोग ओज गुणमे रहत। एहिके बाद अछि संयुक्त वर्ण, जेना दूटा अलग अलग वर्णके संयुक्त रहत, व द, ख य, क य, स त आदि, एहि सबके प्रयोग सेहो ओज गुणमे रहत। उपरेफ, माधुर्य गुणमे उपरेफ वर्जित छल, लेकिन ओहिमे प्रयोग कयल जायत। एहिके बाद अछि टवर्ग, ट ठ ड ढ, तकरो माधुर्य गुणमे वर्जित छल, एहिमे प्रयोग कयल जायत। दीर्घ संयुक्त पद, माधुर्य गुणमे छोट छोट या समास विहीन पदके प्रयोग कयल गेल छल, एहिमे ओज गुणमे दीर्घ संयुक्त पदक प्रयोग कयल जायत। माधुर्य गुण वैदर्भी रीतिमे लिखल गेल छल आ ओज गुण गौरी रीतिमे लिखल जायत। ई सब भऽ गेल ओज गुणक विशेषता। आब ओज गुणक कुछ पद अछि, जेना महाकवि दीनानाथ पाठक बंधु जी के छनि चाणक्य, एहिमे अछि बंकरयंत डंकरयस संकुलिखल सोचकित भरोचकिल विमोचखल चल। तेना हुनके दोसरो छै चाणक्यमे पद छै अरिगण के मस्तक फोड़ फाड़ि भोजन परबल तम तोड़ तारि क शोणित प्रतिभा भू विमोक हरि लिअ सौराष्ट्रक रोग शोक। सब केओ मिल बल विस्तार करू उठू स्वदेशक उद्धार करू। तऽ इहो छै जे ओजपूर्ण छै पद सब आ ओज गुणमे रचना कयल गेल अछि। ओज गुणेके एकटा आओर अछि उदाहरण, जेना भेल अबिरल करपाली तरल हयाली रथ भटवाली रणबन में पहुँचल निप सेना द्रुत गति तेना धनपति जेना नवतल में। फेर से अगिला अछि बाजि गेल रण डंक डंक ललकारि रहल अछि गरजि गरजि के जन जन के परचारि रहल अछि। तऽ ओ सब रचना भऽ गेल ओज गुणपूर्ण। ई सब ओज गुणमे रचना कयल गेल अछि। एक बाद भऽ गेल तेसर गुण भऽ गेल प्रसाद गुण। प्रसाद गुण भऽ गेल जाहिमे सरल शब्दक प्रयोग कयल जाइत अछि। जाहि काव्य कृतिके पढ़ैत वा सुनैत पाठक के स्वतः अर्थ लागि जानि तऽ ओ प्रसाद गुणक रचना भेल। आ प्रसाद गुणक किछु विशेषता अछि से एहि प्रकार अछि। प्रसाद गुण प्रायः सब रसमे लिखल जाइत अछि। प्रसाद गुणक रचना सब रसमे पायल जाइत अछि। दोसर अछि विशेषता सरल आ सुबोध शब्दावली। प्रसाद गुणमे सरल आ सुबोध शब्दक प्रयोग कयल जाइत अछि रचना करैके लेल। तेसर भेल कर्णकटु। कर्णकटु शब्दक नितान्त अभाव। प्रसाद गुणक रचना कर्णप्रिय हेबाक चाही, कर्णकटु नहि हेबाक चाही। तैँ कर्णकटु शब्दक प्रयोग नहि कयल जायत, माने बहुत कमे कयल जायत, कयल जायत तऽ प्रायः दीर्घ समास से वंचित रहबाक चाही। प्रसाद गुणक रचनामे दीर्घ समासक प्रयोग नहि कयल जायत। एहिके प्रसाद गुणक रचना पंचाली रीतिमे कयल जायत। प्रसाद गुणक रचना पंचाली रीतिमे कयल जाइत अछि। आ प्रसाद गुणके गुणराज सेहो कहल जाइत अछि। प्रसाद गुणके गुणराज सेहो कहल जाइत अछि। नेटो परीक्षामे पूछल जा चुकल अछि कतेक बेर। आब जेना प्रसाद गुणक कुछ उदाहरण देखब। यात्री जी के छनि चित्रामे, भुस्साक आगि जकाँ नहु नहु जरै छी मने मन हमहूँ, फटै छी कुसियारक पोर जकाँ चैतक पछवामे ठोर जकाँ। तऽ ओ भऽ गेल प्रसाद गुणक रचना। जेना चाणक्यमे लिअ, दीनानाथ महाकवि दीनानाथ पाठकके चाणक्यमे छनि, जनताक दुर्दशा देखत के, राष्ट्रक मर्यादा लेखत के, संकटसँ पहिने चेतत के, आपटी बाट वैध छेकत के, जौखन शासक गुण स्त्रौण भेल, परतंत्र बनक हित चैन ले भेल। तऽ ओ सब प्रसाद गुणक रचना अछि। एहि प्रकारे हमसब देखलहुँ काव्यक गुण, तकर तीनटा भेद भेल, ओज माधुर्य गुण, ओज गुण, प्रसाद गुण। ई सब नेट परीक्षामे कतेको बेर पूछल गेल अछि आ बहुत महत्वपूर्ण अछि। तैँ हम कोशिश केलहुँ अपने लोकके काव्यक गुणके समझाबैके लेल। एहन एहन आओर सुन्दर सुन्दर वीडियो देखबाक लेल, पढ़ैके लेल आर एस मैथिली चैनलके अवश्य सब्सक्राइब कऽ ली, लाइक कऽ दी आ शेयर करी। धन्यवाद।